कोन दे के जेबो? ओहिमे चलन। अब थाल है वही पर। नहीं। ए, खसी गेलु गे? हाँ हाँ, गेले। चल ना आगे, कहानी पर है। आ चल चल। गेम कौन रौदा हो? ए तो तोरा गोहिया में धऽ देबो। अरे मारे देख तो ठोकर ई ई बड़ी हे हे। ई तो मौगी हेबे करी से। ए बेसी नहीं बात कह देलियो। सबे पैना तोरे में तोड़ देबो हम। हां, तोरा पर नहीं तोड़बो तो। हां, जमावड़ा करी छे। की जाते रे बदल खसुआ बनी। ए ई लाल ई ई एकरा त हम ढाव हम सो एके पैना में ढाव सोई देबो हम भाई। हां, बार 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 बार। हां हे दाया से। हां हां। ए, आओ तो नहा के आउ छो। अरे भरा भर ते ले लिए सब है। हाँ, सब कुछ रखा। हजार ना। अपन सुपारी घर ही रह गेले की? ये देखी गे, पान सुपारी खाली छोड़ देलिया। बुझा लदियो में चल गेल। आई हो आ तोरा जैसा लियो खाने पान सुपारी लावे के लागे ले लो। ए, ढवा ले ले। हाँ। मेला में पान सुपारी मिलतै तोरा त बुझाइ छौ कि ना? हाँ, तो ये मिल जाती ना, रखने रही छै। भेट जेतै तो मिल जेतै, तखन भेट जेतै। अरे छर अरे आ अथी ले लिया आही रे उहे। गैस सिलेंडर सब लेलकै? गे तो गैस सिलेंडर लागे ओए घरे छी भरा वाला लेने गैस सिलेंडर। तू तो बुढ़िया बीच में जे गैस सिलेंडर लके कथी करबे? बनेबही कथी पर? आ झरना पर न बना सकै छी गे? जे त बनैहे तू, हम सब बनैहे। हां, तो ओइ में मर्दावे से बनबी है। ए आ मौगी सब खाली ठूसी छै। हां, मौगी सब मेला घूमी है। ए अखा ए। भगवान। ए काकी, मौगी सब रगड़ा ले छै एना के मेला में। चल बनै छै तू। हमरा दे जरिए। चल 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 ले तोरा है कितना सा देखबा। कते टाइम लगता है जाय में? कते टाइम लगता है? ए कते टाइम? हेलीकॉप्टर है जे उड़ के चल जाय छै, 2 घंटा से कम लगे बारे। ए, हे, ओनी खेत में फेल लगतै। हां, खेत में जाय छै जेना बाप जिंदगी में हम चलाइ ना छी अथी। चल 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 चल। नया बुझाई हमरा तो। नया बुझाइ छौ? घर वाला तोर पुरान हौ कहै छी जे। तो पुराने है की? घर वाला तोर केला ना लो। पछाड़ी काका अरे, ओइ सब सुनत आ ओकर घर वाला केला ना लिए? ना काका, काका पछाड़ी हवा नहीं लेके। गे वही छौरी के घर वाला दिया पूछै छियौ। मोटरसाइकिल से आता, मोटरसाइकिल से आता। उई उई। आ तू मोटरसाइकिल उई उई। गया तो चलन चलिए मोटरसाइकिल से। रे छोरा रे, वो लारो जी हमरे यहाँ आ गो गोपी के चल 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 गीत गो ना, गीत गाते चल ना, टाइम पास होतो। बोलिए ना। बर बढ़िया मार। हाँ, हम गाओ। गो ना। रे देवतला रे, सार गावे की देखबी पैना। रो। हाँ, चलो गाओ। ओहे हमरे से दाया से बाया। आ सैरा सैरा करे दैते हमर सुरो नहीं लागे। रे सारे एक पैना में सुजे दोलाइ देबू हम। ला ला। आ बर रे ए। करै छै गे मैया। आहा। ओके काकी। दुआरिया गे सैरा सैरा करै छै गे मैया। ए बर रे ए। तोहरे दुआरिया। गजब। कथी के बढ़नी आगे मैया? आहा। कथी मोठ बनना? काकी, आ गरम मसाला ले लिया? हाँ, ले लिया। आ प्याज? हाँ। आ हो गो। भगवान के गीत गाते के बीच में तो फेंक देते रहे छो। हाँ। आगे मैया। आ पत्रक ले लिया? हाँ, तो कभी ले ना। लिया। बढ़नी आगे मैया। आ काकी, पचफोरना ले लिया? हाँ रे बदल खा गीतो लेगा। माउस में कुछ छोड़ना कथी करते? जा जा जा। जी जी जी। कथी मोठ बनना गे आगे कर? आगे काकी, आ लहसुन ले लिया? हाँ हाँ। सब चीज ला ले ले है। बार बार बार। ओ असरो भैया। हाँ, बोल ना। हाँ, जुगाड़ ले आ पप्पा। बढ़नी आगे मैया। अबर। देख के देख के आहो। ले ले लिया या। ले लो। हाँ। हाँ। हम तो कल बिसर गेल हँ। ए, कथी के बात तू सो ए। अरे ई गलत रास्ता चले रहा है के थाल होता है। गीत गा ना। अरे ए, रुक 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 काकी, गलत रास्ता के थाल हो। अब घूम तेरे पर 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 ए बाबा। ट्रैक्टर अभी है भन्ने। ए ट्रैक्टर वाला रुक जा कनका। ए बारे घूम रे ओही रे। चल। हाँ हाँ, ला ला है ला ला। अबे हाँ हाँ, मेरी बुद्धि आ रहा है बार बार। आ ट्रैक्टर वाला के जा दिए अपने पर चला बता मार दे। ला कनका साइड का दो, ट्रैक्टर वाला बीच में हरा बना बैठा। हाँ रुका रे, हाँ ही रे। चला चला। तू केना उठ के चला ना तू ना ना वो भैया के चल के गाछिया गे मैया लगल हिलोरवा ओहो वाह बड़ गरम लगी रे हां तो कहलियो बढ़िया बना ले के का कते छाप वाला करे गीतो नहीं गाबे ना ना गोना काकी तू आई तो गईबे ना करी आइ के काकी तो दू गो खसी छलुआ लेवा पर धोए लैया दुनू आइ के काकी आ दू गो खसी आ चलबा करा ना मार दिया बैल बरी सब कहै छियै कि बैले जका बैल ना बनाना भरो ना देबै एको रुपैआ कनिका चला देलियो हमसे बुझी जा केना चलबे है गाड़ी ओ गाड़ी वाला बढ़िया से चलाबे ना ये गाड़ी वाला कथी चार बैल वाला कही ना देखो कोनो तो है बैले गाड़ी आइ के आइ के काकी आ कहलियो कते कोई होतौ रे 50 आदमी तो भइए जेतै सब आइ गे। में तू एगो खसी हौ आ 50 आदमी हो के अरे कोनो लड़का तो फटे न है ये खटी न है हमरा अपने बुझाइए पुगती नहीं जे दै जा केना बात नहीं बाजे पड़े है आ नहीं माफ करिए हे तारिक महाराज नहीं बुझी छी काकी दू दिन से खाइने नहीं आई के लागी दू दिन से कथी मांस मछली जे रहै छै ना तऽ हमरा न बुझी छी काकी किनका बेसी मतलब हाँ आ चला भैया तू बैठ के चला चला चाबी है हां हे हे का ए, भैया काकी आ तू सब बार हम कने का डोल डाल के नहीं आबै छी रोका दे भैया हो बार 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 तू सब हम डोल डाल के नहीं आबै छी चल चल बार बार आई रे बा बार बार आबै छी आओ